भऽ गेलै से चूल्हा फूकऽ के आब आदत छूट गेल छै, से करही के मन नहि होइ छै। गे दीदी। हाँ, कह ना। गे दीदी, एक बात कहै छियौ। कह ना। हमो ने कतऽ जाउ, झाड़ा फिरे बड़ी कष्ट लागलै गे दीदी। सवेरे कहै छियै चलि जाइ ला तऽ नहि जाइ छै। हम एहि गाँव के बेटी छियै कि पुतोह छियै? हाँ, अब जीजा के या कतऽ गेली? गे दीदी, बड़ी कस के लागल बा। ई बदल खसुआ दूरा पर थोड़ी होतो, ई कतौ बाहर गेल होतै। या ना सुना छी। आय, की भेलै? ए मारा। बाप रे बाप, चैन से न रहे दैया। कते ज्यादा खाना बना रहल छी। की भेलै? छोटकी के लागल छी, एकरा झाड़ा लागल छी, लऽ जइयौ ना रे, बेसी रात भऽ जेतै तऽ। बाप रे, कखनो ओकरा लागल, कखनो एकरा लागल, हम तऽ तंग तंग छी एतऽ। दीदा, जीजा, चलियौ ना, ते हमरा बड़ी कस के झाड़ा लागल छलै। चलू। हमेशा हरान कऽ अपने देले। लऽ जैतियै, लेकिन आब भानस करू कि एकरा लऽ जइयै? गे दीदी, गिलास देख जाइए। ना, लोटा में नहीं, पानी लोटा दै लऽ लेना, छी। गिलास। आउ ना। हिया लोटा छलै। हाँ, लऽ लै छी हम। बाप रे, बुझा एक पेट हल्का भऽ गेलै। ई जते गाछी देख रहल छी, सब अपने दादा परदादा के है। उ बगल वाला छेरदादा के है आ ई वाला परदादा के हिस्सा है। हाँ जीजा, बड़ी कस के हमरा लागल। बड़ी कस के लागल। एते बैठ जाओ गाछ के ओत में। एते? हाँ, हम एते खाड़ छी, एते बैठू, देख रहल छी हम, कहीं कुत्ता उता ना कहीं हुलकबैया। ओनिए ताकै जीजा। ओते बैठू ना, हम यहाँ से देख रहल छी ना, बैठू। हाँ, आरामे आरामे। बाप रे बाप, के हाथ देले गे छोरी के के? अरे छोरी। गे म्याय, गे म्याय, हो जीजा, हो जीजा, हो जीजा, हो जीजा। ए, की भेलियै? हो जीजा, केने छै हो अहाँ? हो जीजा, हो जीजा, केकरा हम देखाबै मुँह, हो जीजा? कथी भेलै? हो जीजा, हो। बाप रे बाप, हमरा साली के की भेलै? हो जीजा, हमरा हो। नहि, हो हमरा जीजा। नहि। कथी कहै छौ? कथी देनी काट लेलै, हो जीजा? कथी काट लेलक हो ये? जीजा, हो जीजा, हमरा देखलियै हो। बाप रे हो बाप, जीजा। जुलुम होतै। हमर साली के काट लेलकै, बाप हो रे। जीजा। केम्हर हो काटलक? जीजा। केम्हर काटलक? देखाउ बताउ ना। ने, कथी कहियो हो जीजा, केकरा मुँह देखाबै हो जीजा? ए, केम्हर काटलक? देखाउ ना गे। गे म्या। देखाइबो ना करै छै रे हो जीजा। बाप। हो, हो जीजा, पीछे में जाते काट लेलो हो जीजा। पीछे में? हो जीजा, हो जीजा, देखा ना, ये काट लेलो हो जीजा। अरे बाप रे बाप। गे म्या, गे म्या। ई कौन है सरवा के काम है? हबो के लेल है एते हो माने। जीजा, हो। कौन जनावर के काम है? देखी त। हो जीजा, हो। आरो पाय सरवा कहीं के। गे म्या। उठ उठ, हमारा सा हो जीजा। हमारा। हो जीजा, गे म्या। सरवा के हो देखी, जीजा। एकरे काम है दतकट्टा खानदान के। इहे काट लियो। हाँ, ये काटलक हो दांत। ना देखलियै हो जीजा। हम वो तो हागे ना बेचे चलिए, हम जूता में तो पूरा हाथ तेल को उते द्वारा हम दांत काट लेलिए ओकरा। आ हम देखलियै पीछे हो। हमरा बगल में वो अत्ते पूरा बगान छै, तो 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 गाछी दोसर जगह नहीं बेच सके छै। हम जूता में हाथ देल के ते द्वारा हम दांत जूते में ना हगला को, तोरा मुंह में ना ना हगला को। तो हाँ, हमर जूता में कथी ला हाथ? हमर साली जहां मन तहां होगा, तू के काटे वाला दांत रे ते दतकट्टा खानदान के? तो काटबे नहीं तो कथी ला में जूता में चल आ हाथ देल को? हो जीजा, हम ना देखलियै। जीजा। भागना हम सरवा के सब। बाप रे बाप, हमर सामान दांत से काट लेल गेल बा। बाबू गो, एक तो चप्पल में हाथ देला, ऊपर से सरवा हमर सामान काट ले गेल। रुक सार, हम जा छु घर में, तोरा पंचायती बैठे कल सुबह, रुक जा। हयो, वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ हो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार। गैस जे खत्म भऽ गेलै से चूल्हा फूकऽ के आब आदत छूट गेल छै, से करही के मन नहि होइ छै। गे दीदी। हाँ, कह ना। गे दीदी, एक बात कहै छियौ। कह ना। हमो ने कतऽ जाउ, झाड़ा फिरे बड़ी कष्ट लागलै गे दीदी। सवेरे कहै छियै चलि जाइ ला तऽ नहि जाइ छै। हम एहि गाँव के बेटी छियै कि पुतोह छियै? हाँ, अब जीजा के या कतऽ गेली? गे दीदी, बड़ी कस के लागल बा। ई बदल खसुआ दूरा पर थोड़ी होतौ, ई कतौ बाहर गेल होतै। या ना सुना छी। आय, की भेलै? ए मारा। बाप रे बाप, चैन से न रहे दैया। कते ज्यादा खाना बना रहल छी। की भेलै? छोटकी के लागल छी, एकरा झाड़ा लागल छी, लऽ जइयौ ना रे, बेसी रात भऽ जेतै तऽ। बाप रे, कखनो ओकरा लागल, कखनो एकरा लागल, हम तऽ तंग तंग छी एतऽ। दीदा, जीजा, चलियौ ना, ते हमरा बड़ी कस के झाड़ा लागल छलै। लऽ जइयौ ना। हमेशा हरान हम कऽ अपने देले। लऽ जैतियै, लेकिन आब भानस करू कि एकरा लऽ जइयै? गे दीदी, गिलास देख जाइए। ना, लोटा में नहीं, पानी लोटा दै छी। हां ल लै छी हम। अहाँ ल लै छी। हां ई जते गाछी देख रहल छी सब अपने दादा परदादा के है। उ बगल वाला छेरदादा के है आ ई वाला परदादा के हिस्सा है। हां जीजा बड़ी कस के हमरा लागल। बड़ी कस के लागल। एते बैठ जाओ गाछ के ओत में। एते? हां हम एते खार छी, एते बैठू। देख रहल छी हम कहीं कुत्ता उता ना के हुलकबैया। ओनिया ताकै जीजा। ओते बैठू ना, हम यहाँ से देख रहल छी ना, बैठू। ए चीके हाथ देले सुजे ने के चल गई। बाप रे बाप पूरा पैर में छेद देल गई गे। तोरा नहीं सुजे हमरा बगल में आके हाथ देलिए ते। हो जीजा हो जीजा। ए की भेलै? अते बड़ कस के दांत काट लेले। के दांत काट लेले? बाप रे बाप के हाथ देले गे छोड़ी गई। गे म्या गे म्या हो जीजा हो जीजा हो जीजा हो जीजा। ए की भेलिए? हो जीजा केने छै हो? के की भेल? बाप रे बाप हमर साली के की भेलै? हो जीजा हो जीजा बड़ कस के दांत काट लेले हमरा। हो जीजा एक कथी काट लेलका? गे म्या अब हम केना देखावे लायक रहबै गे। हो जीजा के मर काट लेलिए? हो जीजा हो जीजा। करवा तू कहला बीच में आ गेले। जी बाप रे बाप एते हागल के एते पूरा जूता तुता सान देली गे छोड़ी गे गे छोड़ी गे। गे म्या गे म्या हो जीजा हो जीजा। की भेलै? की भेलै? हो जीजा की भेलै? हो जीजा हो जीजा केकरा हम देखाबै मुंह? हो जीजा कथी भेलै? हो जीजा हो। बाप रे बाप हमरा साली के की भेलै? हमरा नै हमरा नै कथी कहै छौ? कथी देनी काट लेलै? हो जीजा कथी काट लेलक? हो जीजा हो जीजा हमरा देखलियै। बाप रे बाप दुनू होतै हमर साली के काट लेलकै। बाप हो रे जीजा केमहर काट केमहर काट बता कथी कहियो? हो जीजा केकरा मुंह देखाबै? हो जीजा केमहर काटलक देखाउ ना गे। गे म्या देखाइबो ना करै छै रे हो जीजा बाप। हो हो जीजा पीछे में जाते काट लेलो। हो जीजा पीछे में? हां हो जीजा हो जीजा। बाप रे देखाइबो ना करै छै खाली बोल रहल है। हो जीजा हो जीजा हमर के जब हो जीजा हो जीजा हो देखाउ ना ये केमहर है ये देखाइयो। हो जीजा हो जीजा हो जीजा देखा ना ये काट लेलक। हो जीजा अरे बाप रे बाप गे म्या गे म्या ई कौन है सरवा के काम है हबो के लेल एते माने कौन जनावर के काम है देखी त। हो जीजा हो आरो पाय सरवा कहीं के उठ उठ हमारा सा हो जीजा हमारा हो जीजा गे म्या सरवा के देखी एकरे काम है दतकट्टा खानदान के। इहे काट लियो। हां इहे काटलक हो दांत ना देख लियो। हो जीजा हम त हागला पैसे चलिए हम जूता में त पूरा हाक देल के उते द्वारा हम दांत काट लेलिए ओकरा। आ हम देख लिए पीछे त हमरा बगल में अते पूरा बगान छै त त गाछी दोसर जगह नहीं बेच सकै छै। हम जूता में हाक देल के ते द्वारा हम दांत में ना हगला को तोरा मुंह में ना ना हगला को त हां हमर जूता में कथि ला हाक दे? हमर साली जहां मन तहां होगा तू के काटे वाला दांत रे? त हमर जूता में हाक दे त सरवा तू दांत के काटे वाला रे साला मार दे तोरा। हो जीजा हो हो जीजा दांत के काटे हो वाला जीजा हो जीजा पहिले बाप वाह वाह रे बाप उठा ना। हो जीजा वाह वाह रे हमरा सारे हो जीजा हो बाबा उ गला बजा देल के बाबा तू कहला आइलक तब ना बैठ ले। हो जीजा बाप रे बाप। सरवा कहे के दतकट्टा खानदान के त काट भी नहीं तो कतिला में जूता में चल आ हाक देल को हो जीजा हम ना देख लिए। जीजा भागना हम सरवा के सब बाप रे बाप हमर सामान दांत से काट लेल गेल बा। बाबू गो एक तो चप्पल में हाक देला ऊपर से सरवा हमर सामान काट ले रुक सार हम जा छु घर में तोरा पंचायती बैठब कल सुबह रुक जाय जो। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ हो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।